अरबी महीना के रमजान के मुस्लिम धर्मावलंबी सब दोसर महीना से विशेष महत्व दैत अछि। रमदान महीना शुरू होबऽ से चंद्रमा देख कऽ रोजा शुरू कयल जाइत अछि। तहिना रमदान महीना समाप्ति के जानकारी सेहो चंद्रमा देखे के होइत अछि। अरबी पात्रों के अनुसार नवम महीना के अंतिम दिन मंगलक साँझ चंद्रमा अर्थात चांद देखला बाद देशक अधिकांश स्थान में बुध दिन ईद उल फित्र मनायल गेल अछि। मुदा जनकपुर धाम स्थित किछु स्थान में बुध दिन चांद देखल गेला से बृहस्पति दिन ईद मनाओल गेल अछि। ईद उल फित्र शव्वाल महीना के पहिल तारीख में पड़ैत अछि। ईद के दिन नहा कऽ साफ एवं बढ़िया कपड़ा में सुगंध लगा कऽ किछु खाना खा कऽ ईदगाह में जाय पड़ैत अछि। एहि दिन विशेष नमाज पढ़ला बाद एक आपस में ईद मुबारक कहैत शुभकामना आदान प्रदान कयल जाइत अछि। खास में रोजा सफलतापूर्वक संपन्न केला के खुशहाली में ईद मनायल जाइत अछि। एहिके ईद उल फित्र सेहो कहल जाइत अछि। दीन दुखी एवं पीड़ित के खुशी पूर्वक दान कयल जायवला सँ एहि पाबनि के ईद उल फित्र कहल जाइत अछि। रमजान अर्थात रोजा के समय अल्लाह ताला के आज्ञाकारिता पालना करैत क्षमता हिसाब सँ देल गेल पर एक किसिम के धन्यवाद ज्ञापन सेहो अछि। ईद पाबनि के नमाजके समयमे अपनेके कुरान शरीफके तिलावत होइ छै, जे अहाँके ओकरा नमाजके हमसब तरावी कहै छी। ओ तरावी अहाँके कुरान शरीफके जे 30 गो पारा होइ छै, तीसो पारा अहाँके समाप्त हो जाइ छै अहाँके उर्दू तारीखके 27 तारीखके। आओर ई रमजान शरीफ बहुत मुबारक महीना है। ई महीनामे मुस्लिम समुदाय अहाँके दिल खोलिके जे जकात होइ छै, फितरा होइ छै, ई सब निकालै छै। ई बहुत अहाँके महीना है। रमजान अर्थात रोजा के समय अल्लाह ताला के आज्ञाकारिता पालना करैत क्षमता देल गेल पर एक किसिम के धन्यवाद ज्ञापन अछि ईद पाबनि। ईद उल फित्र के बाद कोनो भी मुसलमान शव्वाल के 6 रोजा रखला पर ओकरा एक वर्ष के रोजा राखल जका पुण्य मिलैत अछि। ईद के बेर अतिथि के सेवई खुआयल जाइत अछि। ईद से पहिने एक महीना धरि मुस्लिम धर्मावलंबी सब इस्लाम धर्म के 5 आधार स्तंभ मध्य चारिम आधार स्तंभ में पड़य वाला रमजान के रोजा व्रत बैसैत अछि। प्रत्येक उमेर पहुँचल आ रोजा बैसऽ के सक्षम मुस्लिम समुदाय के व्यक्ति के लेल अनिवार्य रहल अछि। रमजान कठोर पाबनि मात्र नहि भऽ परोपकार करऽ के समय सेहो अछि। कलेमा, नमाज, रोजा, हज आ जकात अर्थात अपन सम्पत्तिसँ 2.5% दान इस्लाम धर्म के 5 खम्भा अछि। हज बाहेक इस्लाम के बाकी 4 कार्य के संयोग होबयवला रमजान महीना के पवित्र मानल जाइत अछि। इस्लाम धर्म में व्रत आ दान उच्च महत्व के साथ कयल जाइत अछि। रमजानक जकात के अन्य बेर सँ बेसी गुना पुण्य प्राप्त होयबाक विश्वास अछि। एहि अवधि में विपन्न के दान केला सँ पुण्य प्राप्त होबऽ के विश्वास रहल अछि। जकात सँ गरीब, अनाथ, विधवा आदि के सहयोग साथै यात्रु प्रतीक्षालय, अस्पताल इत्यादि बनायल जाइत अछि। अन्य सामाजिक कामक लेल सेहो जकात परंपरा रहल अछि। अहिना एक महीना के रमजान अर्थात रोजा व्रत सफलतापूर्वक संपन्न केनाइ आ एहि अवधि में विपन्न के दान कऽ पुण्य प्राप्त केला खुशहाली के रूप में ईद मनायल जाइत अछि। हमरा सबके जे ईद पबनी छै, एक बरिसके एक महीनामे जे रोजा रहलै हँ, रोजदार सबके जे एगो खुशी आओर जे हौसला उपजाइके लेल ई ईद पबनी जे है कयल जाइ छै। आओर एहिमे भाईचाराके एगो संकेत छै जे अपनेके आम समुदायमे ईद से के माहौल से जे है अपनेके भाईचारा आओर जे है खुशहाली व्यक्त करैके जे है ई पाबनि छै। रमजान तथा ईद पाबनि सामाजिक उत्तरदायित्व समेत बोध करबैत अछि। सेवाए धर्म अछि कहल जायवला मान्यता के व्यवहार में देखाबऽ के समय के रूप में मुस्लिम धर्मावलंबी सब लैत अछि। ईद पाबनि मात्र नहि भऽ समाज में भाईचारा के भावना सेहो अभिवृद्धि करैत अछि। नमाज पढ़ऽ मस्जिद में होवला जमघट सेहो भाईचारा के भावना बढ़बैत अछि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।